कतऽ गेलियै रहए? देखै नहि छियै, घुमै लए गेलियै रहए। घूमै लए जाइ छियै आइ काल्हि अहाँ? तऽ नहि जेबै घुमै लए? बाप रे बाप, हे ये। की कहै अहाँके छियै? जे हम एते खर्चा जोड़ै छी घुमैये लए। तऽ घुमै लए तऽ एते जे हम शिव श्रृंगार करि कऽ जे दूटा लोकके नहि देखेबै तऽ कथी लए लोक कहतै कि फल्लामाके कनिया छियै? हे भगवान, ई दूटा लोकके देखेतै। सुनै छौ? तऽ तकर लोग अपना घर वाला लए ने श्रृंगार करै छै आ कि लोगे लए? अपना घर वाला लए की करतै? अपन घर वाला तऽ कोरिया मुनसा छै, कमा कऽ दै लए चाहै छै। हे नहिये ने। भगवान, हे ये, एतेक जे देलू ये ई हारा लारा, देखियौ तऽ ई एहन सुंदर दुपट्टा, एहन बढ़िया साड़ी केकरा कमाइ पर? अहें देलियै ये कमा कऽ कि हमर बाबूजी देलकै रहे घरमे? कह तऽ, एकरा बाबूजी देलकै रहे? तऽ अहाँ देलियै शर्मो रहे? न होइ छै। अहाँके शरम होइए पहिले? आ हमरे ने शरम होइ छै? तऽ हमरा शरम होइ छै? अहाँ कएटा देलियै ये? आइ 5 साल भेल बियाह के, कए गो चीज देलियै ये नानि कऽ? बोलू तऽ, अहाँ जे हे बड़ बोलै छियै। भगवान, आ ई चूड़ी देखियौ तऽ एहन सुंदर लाही के के ई देलक? तऽ हमर मम्मी देलकै ये। बाप रे बाप, सब चीज एकरा मम्मीए देलकै ये। हे ये, एहिना सुनू ने, एगो बात कहै छी। की की कहू तऽ? कहलहुँ कि अहाँ परदेश चलि जाउ ने कमाबै लए। हे भगवान, हमरा कहै छै परदेश चलि ने जाउ, आ एने ई गाँवमे जे छै उ धनकुटवा आ उ की कहै छै उ चुलफुकना छौड़ा, ओकरासँ ई नैनाचार करतै, कह। हे ये, नैनाचार कहाँ करै छियै? ओ सब तऽ हमरा भौजी भौजी कहै छै कते प्रेमसँ, देखै नहि छियै? की कहैया? भौजी कहै छै ने। बाप रे, एकरा भौजी कहै छै आ ई नहि कहै छै कि हम तरे तर लाइनो मारै छियै। देखै छियै ई कोरिया मुनसा के, एगो टका कमा के नहि दै छै, सब कुछ हमरा बाबू my जुग पूरा करै छै, आ ई कहै छै कि दोसरा से ई नैना चार करै छै। देखऽ ई कोरिया मुनसा के। हे गे ये। मैया, गे मैया, हमर my बाप कोन कोरिया मुनसा से हमरा बियाह करि देलकै गे? ई हे, कोरिया की भेल अहाँके? अहाँ हमरा पर शक करै छियै? हे ये, आब से नहि करब। उठू उठू उठू। अहाँके हम कहै छी ने, हम परदेश नहि जायब। परदेश नहि जेबै तऽ हमर मेकअप के सामान पूरा करता? जानै छियै ने, एक महीना मे हमरा 1 लाख टका मेकअप मे खर्चा होइ छै। अहाँके मालूम नहि यऽ, ओतऽ विनोद रंगीला जे छै से मनिहारा के दुकान करने छै ने पिठोरा मे। मनिहारा के दुकान करै छै तऽ अहाँके फ्री मे दए देत। हमे ओकरे लग से आनि कऽ अहाँके सब चीज देब, अहाँ फेर ओकरा टेंशन नहि पैसा केना लियौ। पूरा करबै? कमाबै छियै नहिये ने। अच्छा, हम कमेबो करबै, परदेश नहि भेजू। तब घर पर की करबै? अहाँ तऽ हमरा पर शक करै छी। गे मैया, गे मैया, कोन कोन बुट्टा मुनसा से हमरा बियाह करा देलकै? हे यो, हे, अहाँ कानै छियै ने तऽ हमरो आँखिमे लोर चला छै। अहाँ नहि कानू, नहि कानू। हम जेबै, हम जेबै परदेश, अहाँ नहि कानियौ। सहिए कहै छियै अहाँ? जेबै? हँ, हम जाइ छी, बैग नेने आबू हमर। एना सुनियौ ने, बैग तऽ नहि यऽ, ओहिना चलि जाउ ने, नहि तऽ एकटा घर काबै वाला बैग नेने एबै। अच्छा, उ जे रोड पर जे घीचै छै? हँ, कते अपन गाँवमे फल्लमा सब नाम लकैया ने, जे सब भैंसुर लागतै, नाम तऽ नहि लेबै, वएह सब नाम लकैया। अच्छा, ठीके छै, हम जाइ छी तऽ। ठीक छै, जाउ अहाँ। हे, नीके से रहब आ उ चुनफुकना जे छै ओकरा से खाली बचल रहब। हम जाइ छी की? अहाँ टेंशन नहि लियौ ने। अच्छा, हम जाइ छी। ठीके छै, जाउ। अच्छा। आब तऽ हमर मर्दबा चलिए गेलै बाहर, आब हमरा बढ़िआँ हेतै गाम घरमे घुमैमे। हमर मुनसा कोरिया कमा कऽ तऽ दै नहि रहै एगो टका। जेहो फल्लमाके एगो दै रहै, हमरा दै रहै सीट श्रृंगार करै लए, ओहो पर कोरिया मुनसा शक करै रहै। बना कोरि फुट्टाके पंजाब भेज देलियै। आब हमरा बढ़िआँ हेतै गाममे, टंडेली मारबै आ फोन पर बात करबै छौड़ा सबसँ। आब बढ़िआँ हेतै। भौजी या के छियै या? पेट फुल्ला छियै? हाँ ये। की कहै रहियै? भैया गेल। भैया के तऽ भगा देलहुँ। भगा देलियै? तब की करतियै? तब तऽ अपना दुनू गोरा बहुत बढ़िया से रहतै। भग करियबा नहतन तोरा से की हेतै? पेट फुल्ला नहतन, हटि कऽ रह हमरा लिंगा से। हे एना के करै छियै अहाँ ये? भैयो के भगा देलियै ये। भैया के भगेलियै इएह खातिर कि मने गाम घर में पूरा टंडेली मारबै, दादी पना करबै ने, तें ने भगेलियै। अहाँके की समझमे आबैया? ए अहाँ जे समझै छियै हम एहन अहाँ नहि छियै, समझलियै? हे एने सुनू ने ये। अहाँ की कहै छियै? हमरा से हटि कऽ रहू, कहि देलहुँ ये। अहाँ ने हम सटै थोड़े छी। तब अहाँ की करै छियै? तनिटा हुन्ने रहू हटि के। भैया जब से गेलै लागै छै तब से एकरा बोली तऽ एकदम पूरा तऽ की बुझै छियै? फ्रेश पेट भए फुल्ला गेलै। ने तोरा सनके हमरा मरद नहि छै से? आँय की बुझै छियै से? मरदके हम पंजाब भेजलियै ई खातिर कि हम गाम घरमे घुमबै फिरबै बढ़िआँ से। आ देखो मरद गेलै मौकाके फायदा। के छै? हम परदेश की जेबै? हमरा तऽ ई हमर घरवाली जे छै ने जबरदस्ती भेज दै छै, कहै छै जा ने परदेश कमा कऽ लाबियत, हमर लाख रुपैआके जे ई सजावट छै से पूरा हेतै। तऽ हम जाइ छियै घुरि कऽ घर आ कहबै कि हमरा पेटमे दुखाय लागलो आ बसो छूटि गेलो, तेँ हम घुरि कऽ चलि एलियै। हँ बोलियौ ने। हँ मोरोना किया घुसकै छियै? हे ये अहाँके हम की कहै छी, सुनै छियै? की बोलू ने। अहाँ जाउ, लागैया भैया आबैया। सहिए मे? सहिए मे जाउ। अहाँ से जानै छियै ने हमर मर्दबा केहन छै, हमरा पर शक करऽ लागतै। जाउ अहाँ जाउ। सही कहलियै? सहिए कहै छी, जाउ। ठीके छै, कोनो ठिकाना नहि छै। भैया चलि एतै तऽ बहुत बड़का ठीक बवाल छै, भए जाउ। जेतै। कोना छियै ये? आरो लागलै खोइ देने निकललै। की कहै छियै? हे ये हम कुछो नहि ने कहबै हमरा। नहि अहाँके नहि कहब, अहाँ तऽ हमर पति परमेश्वर छियै, तऽ अहाँके हम की कहब? हे ये हम जाय रहू ने परदेश। हँ। बसो छूटि गेलै आ हे ई देखै छियै, हे ई बड़ी जोर से दर्द उठि गेलै तऽ हमे घुरि कऽ चलि एलहुँ। आगे बाप गे बाप, हम दुनिया मे की करबै जी गे? की भेल अहाँके? कते दिन के बाद बाहर भेजलियै, वो पेट के दर्द बहाना करके आबि गेलै। हे ये बहाना नहि कहै छी, ठीके कहै छी। चलि एलहुँ तेँ से हम आइ आइ की कहब। हे ये उठू ने। अहाँके जब पेट दर्द करतियै तऽ अहाँ डॉक्टर लिंगा जैतियै कि हमरा लिंगा एते बढ़िआँ से बुलि के अयतियै? हे ये ओ तऽ बुझलियै, अहाँ केकरा से अखन गप करै रहियै? हमे गप कहाँ केकरो से करै रहियै? अखन तुरत देखलू हम, एहि दने केने गेल ने अखन केवाड़ी खोलि कऽ। कहाँ अग्नि कोइ गेलै? अहाँ झूठ बोलै छियै। नहि। इएह खातिर हम कहै रहियै। की कहै रहियै अहाँ? जे नहि अहाँ बहुत छियै 420। आगे मैया गे मैया, मुई मुनसा हमरा पर शक करै छै गे। हमे शक करै छी? आँख के देखल अखन हम कहै छी अहाँके। बिलाइ तिलाइ पाना लेतै, अहाँ तऽ शक करै छियै एहि हमरा दने नहि पर। गेलियै? अहाँ झूठ बोलबै? अग्नि कहाँ कोइ गेलै? फेरो झूठ बोलै छियै? के रहियै जे गेल एहि दने? बे पेट फुल्ला आयल रहै हमरा पटबै लए, हमे भगा देलियै। कहलियै रे कोरीबा, तोरा सनके हमरा मुनसा नहि छै। हे ये उ जे छै उ पेट फुल्ला चुलफुकना। हँ। वएह रहियै? वएह कोर बुट्टा रहियै, हमरा आयल रहै पटबै लए। तब ने हम नहि जाइ छी परदेश, अहाँ जे हमरा ठेल के भेजै छियै। कहू तें ने तऽ हमे भगा देलियै। एहन काम नहि करब। ठीके छै, आब उ कोर बुट्टा के नहि अहाँके आबै तऽ हम देबै। सब चीज देते छी ने। हँ तऽ सब कुछ देते छियै हमरा। तब एहन काम नहि करब फेरो। चलू आब आराम से सुति रहबै आ गामे मे अपन रोजी करबै। अहाँके सब चीज देबै हम, अलता सहिए कहै पाउडर छियै। सिन्दूर टिकली सब देबै। सहिए कहै छियै तब ने। हे ये हे, आइ हम बहुत काम करलियै, तनिटा हमर टांग दबा देबै ने। आगे माय गे माय, एकर टांग दबा देबै कहत। तऽ की भए गेलै तनिटा हे, टांग दबा- शरम नहि होइया? आ शरम कोन चीज के, गाम घर में जे छै ओ बड़की गोतनी ना। सब ओकर दुल्हा जे टांग दबा दै छै। हम एहन काम नहि करब। अहाँ तऽ हमरा नाश करबै एतेक समाज के बीच में, कोई कोनो देख लेतै तऽ की कहतै? कोनो समाज सब देखा गेल। ना ना, हम ई नहि करब। चलू सुतै लए अपना, चलू। अच्छा। चलू, बहुत राति।